सब कुछ मिलै छै दुनिया में, बहुसन बहु नहीं मिलै छै, बहुसन बहु नहीं मिलै छै। ए, नहाउ ने ये जल्दी जल्दी। स्या से जब बहु मिलै छै गुलाब जाका खिलै छै, स्या से जब बहु मिलै छै गुलाब जाका खिलै छै। लिया लिया, हम चला चला दै छी, अहाँ नहाउ नहाउ। जल्दी जल्दी चलाउ ने, अहाँ जेना थाकि जाइ छी की? नहीं ये थाके कहाँ छी? आ की कहू अहाँके, हमरे एतेटा कल छै। आँय, हमरा तऽ ठीक से चलाओ ने होइया, तैयो लटकि लटकि के अहाँके हम चला चला दै छी। कनि यौ, आँय। कनि पिट्ठी रगड़ि दिअ ने। पीठे रगड़ दू? हाँ। लाउ ने तऽ साबुन लगा देलियै एहिमे। हाँ, रगड़ू तऽ। लाउ। आहा हा हा। एनाहिते श्याम में मेल रहे के चाही सबके। आँय, जेना अपना दुनू गोटा के छै नहीं ये। कोनो हम दोसर जकाँ छी जे श्याम से हरदम लड़ैत रहू? सुबह रहू चाहे श्याम, खाली श्याम से लड़ैत रहू, हमरा नहि है लड़ै के। अरे एना के दुनू पति पत्नी अपना सबके प्रेम छै कि पूरा गांव के लोग देखै छै। आ जरैत रहै छै केना चुना लाल के आ ओकरा बहु में मेल रहै छै। सब जरैत रहै छै, कुरकुराइत रहत ये। कुरकुराय के की करते, जरे के की करते? चला दू कनी, बस भो आइ काल्हि के मौगी सब से साथे हर हमेशा देखब लग झगड़े लड़ाई करत, झगड़े लड़ाई करत। उ कऽ की होइ छै? कुछ नहीं। उहे ना, हमहूँ दे भिजा लू ताबे। नहा लो ना, ला ना पीछे। मारि दै छी। हैया हैया, ए आह आ, लिया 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 लिया, अहाँ अहूँ नहा नहा। कते नीक लागै छै दुनू प्राणी नहाय छियै तऽ। पीठी में कनी साबुन रगड़े छला तऽ। लिया। घुमो निम्हा। हाँ, लिया। आहा हा हा आहा हा हा, कते नीक लागै छै ये। हाँ, लेकिन हमरा लगै छै जेना हम बच्चा के नहा रहल छियै बाबू। बुझी। हम अहाँके बच्चा छी? आँय, कि अरे सएह किया? छी? सएह के लोग घरवाला, सएह के लोग बहुत प्यार से नहीं कहे है बाबू? हाँ हाँ, से तऽ बाबू रे, देखैत रहै छी। सोना, डार्लिंग, सब कुछ कहै छै, तऽ अपन हम बाबूए कहब। हाँ, जानू। हाँ, जानू। जानू। जी डार्लिंग जी। रगड़ा भेलै? हाँ हाँ, रगड़ दै छी। आहा आहा। माथा पानी लेलकै हन, माथा पानी लेलकै हन। बुझियौ, साबुन लगा देबै अहिना। मर्दाना के कहै छै कल गराबै से नहि कल गरबै छै। लिया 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 लिया। अरे देखी ना, हमरा कहल नहि करब। हमरा शौक लगैया जे हमर घर वाला पट में पानी भरि देतै आ रगड़ रगड़ के रगड़ रगड़ के नहा देतै से बजर। देखियौ, आँय, दुनू श्याम बाबू नहाय छियै, गोर दग दग भऽ जेबै। आँय, दोसर जगह छियै। कते नीक चुना लाल बौआ अपना घरवाली के नहबै छै, ओकर घरवाली चुना लाल बौआ के नहबै छै। आ हमरा सबके तऽ किस्मते भाग फूटि गेलै या चुना लाल बौआ। ओ दीदी, हाँ। ई छथिन। आ कहलहुँ ये भौजी, नहा लेलियै अहाँ सब? की कहै छी, केना नहा लिए, खाना पीना बनेलियै या पानि लाबेलियै। कोनो हमरो अहाँ सब लेखन मेल छै जे हमर घर ला पिट्ठी रगड़ रगड़ के नहा दी? कहियो नहि, शौख लागले रहतियै बहिन। आ जहिया से शादी कऽ के जे हम अयलियै तहिया से दीदी हमर बर अकेले कहियो ने नहेने होथिन। किया नहि हेबै यै? किया नहि हेबै छै अकेले? अहाँ सब यै। जीवन साथी केकरा कहै? जे हमेशा साथ चलै, हर कदम पे अपन पत्नी के साथ निभाबै, तेहन है हमर जीवन साथी। से तऽ सहिए कहै छथिन। हमरो मोन यऽ कि हमर घर लग पानि भरि कऽ डुबका डुबका के नहाइते रहै, ठंडा ठंडा लगतै, कते नीक लगतै। आइ हमहूँ अपना घर लाके कभी याद दिया देली, हमहूँ कहबै कि एखन के हमरो नहा दिअ ने कल चला चला के। किया भैया हिनकर नहा देथुन से? कहियो ना। भरि दिअ पानि, कहियो ना। पानि भरि दिअ कनि। शौख लागले रहतन हमरा जे मर्दा एखन का साबुन लगा देतन एकरा पिट्ठी में, कहियो से न जिंदगी में। हाँ, ओही के चलते, शौख के चलते अहाँ सबके कते नीक देखै छी दुनू पर नहा, हुनका नहबै छै, अहाँके ये नहबै। किया नहि ये? आँय। आइए बहिन, तऽ साथे में खानो खाइ छौ? अरे एके थारी में कहियो। तब ने प्रेम बढ़ै है। तब ने दुनू प्राणी में अते प्रेम छै। आ हमरा तऽ हम खेबै ये बहिन 10 बजे तऽ मर्दा खेतै 11 बजे, ओ खेतै 11 बजे तऽ हम खेबै 12 बजे। बुझियौ। हाँ। केना होइ छै? केना होइ छै? हमरा आर के नहि, जखन भी सुतबै, उठबै, खेबै, पीबै, नहेबै, सोनेबै, दुनू प्राणी साथे। ये। हाँ यौ। आ कनि साबुन लगा दिया। देखो तो गई। साबुन लगा दिया। मुँह में, मुँह में, मुँह में। हाँ, मुँह चिकन कऽ दिया। आँय ये, हम सुनर अहाँ सुनली आ गाँव के लोग सब बनरा बनी बनरा बनी बनरा बनी। जाइ छनि पानि लेके हमरा मर्दा बाबा एते खाय पियला, कहते मगी पानि कहाँ है, पानि किया नहि लेके एलियै? आ ई ने जे कहियो पूछतै कि तोरा कोइ चीजके शौख अरमान हँ, ला हम पूरा कऽ दै छियै। से तऽ हमर शौख अरमान सब दिनके जरले के जरले रहि गेलै। जा छियै अपना घर लाके कोइ प्यार से कनिका ही पानी से नहा दिअ। कहाँ गेलहुँ ये? अइया छी। अरे खाली अहाँ बिछौने करबै। आइ पता है अहाँके एगो बात कहू? कथी कहू ने। हे चुनालाल बौआ के देख लिया कल पर। हाँ। ओकर घर वाली ओकरा नहबै छलैया। हाँ। आ चुनालाल बौआ अपना घर वाली के नहबै छलै। कनका पानि ढारि के हमरा पिट्ठी रगड़ि दिया। अहाँ बजे चुतिया छियै की? सीधा पाती पाती दागि दे। की बुझै छै ओ जे करै छै से हम करब अहाँके? अरे है, गुस्सा नहि हो। देखै छियै पाती पाती दागि देब अहाँके। ये हमर राजा है? जी, हमर सोना बाबू है। लिया गिलास लिया, कनका हमर शौक पूरा कर दे। दू गिलास हम पानि। कखनो नहि करब से कहि दै छी, नहि तऽ हमरा जेना जादे मुँह नहि लगाउ। है, की बुझै छी लिया ना, अहाँ? लिया ना राजा जी, लिया ना। देखबै ना, ना, अहाँ। हम अहाँके देखो, दाइ देखो, छी। हमरा नहि हम चाही। हाँ, शौक लागल है। देख, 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 देख। हाँ, कनका और हमरा ढारि देली। देखो। लियो, हमरा शौक पूरा हो जते। मोन तो है ए पाती। राजा जी एगो पून कह दी, अपने हाथे हमरा खून कह दी। ए राजा जी एगो पून कह दी, अपने हाथे हमरा खून कह दी। लाउ ने खून कऽ दै छी, लाउ ने। हाँ? लाउ ने अरे खून कऽ दै छी। ना, साबुन लगा कर रगड़ रगड़ के हमरा ना दिया ना, ना। जादे बुझै छी। पाती पाती। पाती पाती हमरा मारब नहि अहाँके। के बुझि रहल छै अहाँ? अहाँके बस अहाँ चुतिया छी। अहाँके बस हम पेठीमे मोल छोड़ा दू। के बुझि रहल छै? चलू अहाँ चलू। माय माय, हाय, की बुझै कथी भऽ गेल अहाँके? हाय। कथी ला एना करे जाइ छियै? बाप रे बाप। बच्चा लेथिन ये काकी। बच्चा लिअ की पुरिया बच्चा? पगला गेलै मर्दा। ए झूना लाल बौआ, कथी ला करिया के मारै छै? किया ने मारबै? ऊ के जे पिट्ठी में मोल छोड़ा देले। आ ई चुतिया छै की नै छै? ई कोन छिच्छा है? हाय। घर वाला के कहबै अहाँ पिट्ठी में मल छोड़ा देबे ला? ये काकी, इन्ने बहुत, इन्ने बहुत। कहलियन पान भरेला जे गेलियै। हाँ। पुछलियै से अद्भुत चीज देखलियै। कथी देखलियै? कथी देखलियै? गे my, गे my, टोला टपरी में जते मेल नहीं होते साई बहू के, जते चूना लाल का चौरा पट्टी वाली के। आ हे रगड़ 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 मर्दावा के मौगी न आबै छलै आ मौगी के मर्दावा न आबै छलै। से हमरा शौख लागि गेल जे हम अपना घर लऽ के जाइ छियै कहै लए हमरा रगड़ रगड़ के रगड़ रगड़ के नहा दिअ, आ से हमर मर्दावा बजर खसुआ कोइ चीजके शौख अरमान नहि पूरा कऽ दै छै। आ ताहि लागी हम कहै छियै तऽ देखै छियै खेट खेट के हमरा मारै। ये कनिया, केतनो साई बाबू में जे मेल रहतै तऽ एक ना एक दिन झगड़ा लड़ाई होबे करै है। केहन बात कहै छथिन काकी? आ हमरा समय तऽ झगड़ा लड़ाई हो जाए तऽ हो जाए, चुना लाल के कहियो नहीं झगड़ा हो दुनू प्राणी। कहियो नहीं झगड़ा होई है। कहियो। हम विश्वासे नहीं करब कि कहियो झगड़ा लड़ाई नहीं होइत होतै। अब अहाँ हमरा केतनो हित रहतै साई बाबू में, केतनो मेल मिलाप रहतै तऽ लड़ाई झगड़ा होबे करे। चुप, हम कहियो नहि दै छियै। एके गो छिपा में खाना खाइ छै, एके ठामा नहाय छै, एके गो बिछाना पर सुतै छै, कतौ जाइ छै फिल्म देखे जाइ छै एके साथे, कानक में के खरीदै छै एके साथे, साड़ी खरीदै छै एके साथे, तऽ झगड़ा होतै ओकरा कखन? कहियो नहीं झगड़ा होइए। कहियो नहीं आ होइए। हम जे झगड़ा लगा देबै तऽ की करबै अहाँ? अहाँ झगड़ा लगा देबै? हाँ, 500 के बाजी लगा लिअ। अगर हम झगड़ा लगा देबै तऽ अहाँ की करबै से बताउ हमरा। तऽ ठीक छै, अहाँ झगड़ा लगा देलियै तऽ हम अहाँके 500 रुपया देली। पक्का? हाँ। पक्का देबै 500 रुपया? पक्का देबै। अच्छा ठीक छै, एने कर। बुझलियै? हाँ, ये जेना काकी। जेना अहाँके कहलहुँ हँ तेना तेना करियौ। अहाँ आ सब सहिए देखियौ साई गाँवमे कहलियै। केना झगड़ा होइए। देख ले, एहन का माचिस के तिली खररबै, एहन का माचिस के तिली खररबै कि ओकरा घर में धुआं धुआं उड़तै। कतेक सुंदर अहाँ तरकारी बनेलहुँ। अरे बड़ नीक लागैया। जब तक अहाँ भात पसंद नहीं पसंद तब तक एम्हर तरकारी भुजि देलियै हम। हाँ, लेकिन जब बात है भात अहाँ ठीक टाइम पर पसाबै छियै, कहियो नहि गीला होइ छै। अरे इहो सब तऽ अहें से सिखलहुँ ना। हाँ। कहली की? आइ साँझ में की बनेबै? साँझ में? हाँ। आइ कोन दिन भऽ गेलै अहाँके? आइ तऽ पेटियो लगतै ये। हाँ। तऽ मुर्गे लऽ आयब ना। मुर्गा? हाँ। एकदम सही बात कहलियै, मुर्गे ठीक रहतै। मुर्गे लऽ अयतै नीक रहतै किया? कहलहुँ आब खा लिअ। भऽ गेलै? बुझऽ कहलहुँ की हाँ। खा के तब आराम करू अहाँ, हम कनि चौक पर से आबै छी। चौक पर से? हाँ। अरे चौक पर किया जेबै? अहाँके तऽ पता है है, खाना खेलाके बाद हमरा आदत है कनि पान खायके, तऽ हम पान खेने आबै छी। की कनि आराम कर लियौ तकर बाद न जैतौ? नहि, आबै छी तब आराम करब, तबे अहाँ आराम करू ने। अच्छा ठीक छै, जल्दी आयब। हम जाइ छी आ ओ फेकना के दोकान पर से हम दूगो जर्दा पान हम लगवा के एगो पैक करवा लेबै आ एगो खा लेबै हम चटाक से। नीक रहतै। आह। यो चुनालाल बौआ, यो यो चुनालाल बौआ। की भौजी? हमरा ब्लाउज के हुक लगा दिया त। की भेल? ये देखै छी नहेलियै ने से ब्लाउज के हुक नहि लगै छै, हमरा घरे कोइ नहि छै, कनिका लगा दे बौआ ये। यै भौजी यै, हम कोनो अहाँके से लगाब जे हुक लगा देब? हाँ। ये बौआ ये की हेतै, दियर छै तऽ की हेतै, लगा दे, कोइ नहि छै, हमरा हाथ से हाथ पैबे नहि करे, बड़ी खन से हरान आ भैया कहाँ चलि गेल? बजर खोसब के कर नाम ले छी, बजर खोसवा से चोली के हुक लागे वाला है आ ओकरा से नहीं त कनका बा कनका यहाँ लगा दे तो भैया। भूत तोरी भला के, हमरा बस के बात नहीं है, हम जाइ छी। हे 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 भैया लगा दे, कनका लगा दे, अरे लगा दे कनका। कहाँ? या अब रे निया में कोई देख लेते त की कहते। आओ आओ आओ, कनका लगा दे तो, लगा दे त ये लगा कनका। अल्लाह, हटू। हाँ, लगा। हटू। लगा दे, लगा दे। अहाँ जिद कऽ देलहुँ ताहि दुआरे हमरो कनि लगबै पड़ैए। आ कनि ए कहाँ लगै है ये? अरे लगाओ ना लो। अरे ढील दियौ ने, ढील दियौ, ढील दियौ। अरे लियो। आज बारे ढील दा ढोरी जानी चील दा। अच्छा। भाजी कोन गाना गवा गेलै हमरा के? कनका जल्दी से लगाओ ना, हम मजाक कर छियै। बड़ा चूना लाल चूना लाल के बहु में तालमेल छलै है। आब जाइ छै चूना लाल के बहु के सबटा बात कहे ला। की बुझै है कि एकरा बारे में कोई नहीं जाने है, बड़ा मेल मिलाप छलै है दुनू प्राणी में। आब जा ये कनिया, कहलहुँ अहाँ एतऽ पड़ल छियै? तऽ की करू काकी, जब खाइ छियै ने तऽ कनि काल ओंघरा गेलै, वरना हमरा लग जेना तोरा अन्न नहि पचल पेट मे का। कहलहुँ कि अहाँ अपना घरवाला पर तऽ बड़ विश्वास करै छियै, अहाँ कहै छियै कि हमर घरवाला कोनो छौरी मौगी पर तकबो नहि करे ने? और नहि तऽ की, अरे आइ तक एहन कोनो बात नहि भेलै कि हमर घर वाला दोसर छौरी मुगी के तरफ तकते। सही हम कोनो बात प्यार में कहलियै। कमी करै छियै जे हमर घर वाला दोसर पर तकतै? हाँ, केना अच्छा तकतै? सुंदर में कोनो कम छियै हम नहि, नहि। जे दोसर के देखतै? सबसे सुंदर कनिया मनिया में अहीं छियै। जाके देखियौ ग, घरवाला पर बड़ विश्वास करै छलियै। लछत्तरपुर वाली नहीं है? हाँ। तकरा हुक लगावे छलक ब्लाउज के, आ ब्लाउजो खरीद के चुना ललवा देलक। हम ब्लाउज के हुक लगबै छलै? हाँ ये। हम ब्लाउज खरीद के देने? हाँ। कतऽ है? अरे ओकरे घर पर या जाके देखियौ गो ना। अहाँ बड़ विश्वास करै छी अपना सैं पर। हमर घर वाला दोसर के ब्लाउज के हुक लगेता, ओकरा ब्लाउज खरीद के देता, आइ तक तऽ एहन हम सोचने तऽ नहि छलियै, आ से मनसा केलकै, से केलकै, एकरा छोड़बै नहि, हम छोड़बै नहि, नहि कपार भाङि देलकै। कपार फोड़िए दे बढ़िया से। हाँ तऽ नहि तऽ की कहै छलै, हमर घरवाला बड़ संस्कारी है, बड़ संस्कारी है, आइ केहन भऽ गेल? बात सही छै ने? सही बात छै, हम क्या झूठ बोलब? लगाओ ना कनका जल्दी से। चोलिया में होता गुद गुदी ये ये बौआ भौजी। कते नीक लगै छै ने ब्लाउज हमरा? एते कहूँ टाइट अहाँके सी। कते नीक लगै छै ने ब्लाउज के, माय गे माय के सुंदर, कते सुंदर लगै छै। आहा। लेकिन बड़ा सुंदर या नहीं ये? नाम नहि ले कि मामा वाली काकी कहलकै ह। ठीक। हे बस शांत रहथिन, शांत रहथिन, आब देखथिन कि एकरा हम की करै छियै। बड़ नीक लागैया जे बात या, बड़ नीक लागैया। नीक लगै छै ने बौआ? हाँ। अहाँ हमरा एते नीक से लगा देलियै बटन। अरे बाप रे, अरे सारा धुआं गाय गाय, बाप रे बाप रे बाप रे, काकी यहाँ सही कहलियै। हम कहले देखलियै छलै कनका ने कि दुनू प्राणी में झगड़ा लगा दे। अब देखत रहे तमाशा, देखो तमाशा, देखो देखो केना मारे है रे। अरे तारी लसनी। अरे मरु अरे मरु अरे मरु, बड़ा दुनू प्राणी मिलल छलै एके साथ। हड्डी अरे अखन तऽ हड्डी टूटलै। हमरा कथी भगल है? किया मारै छौ? दोसर मौगी के पटेने छ तू? अरे दोसर मौगी के। अरे भाईजी। हाँ। भाईजी। की भेल तनी? अरे हिनकर कनिया तो दू दू गो घर बर्बाद कर हमरा। दू दू गो? हमरा सिया के फंसे नहीं है, हिनका धोखा दे रहल छै। अरे तोरी के देखो क्या सही बात कहै छौ? नहीं नहीं नहीं, वो हाँ। झूठ बोले छै। यारबा भतरबा छौ ई। ना। तोहर। अरे यारबा भतरबा हमर नहीं छै, हमर यारबा भतरबा। किया कहै छौ? आँ? किया कहै छौ ना? ओना तऽ झूठ साच बोले छै, झगड़ा लगबै छै। रे झूठा लाल, सरासरी गलती चुना ललवा के है। हाँ। ओहे गेलो तोरा कनिया के हुक लगावेला बल। तऽ कोहने तऽ एकरा भागे दे तो मर गेली के भाई रुको रुको ये भौजी ये ये हकीकत बतबै छी हकीकत बतबै छी अरे हकी हकी अरे रुकू ना मारि देब हम तोरा अरे कोई केकरो से फसल नहीं फसल नहीं छै छै तू। हम नहीं बोलबै त दुनू को घर बर्बाद हो जतै अरे ऐसन कोनो बात नहीं छै बाजिया वहाँ उ त हम बमापुर वाली काकी के बात से हम ई काम कैली उहे हम ओकरा लिए कह रहिए बमापुर वाली काकी से चूना ललवा के दुनू प्राणी में बड़ा मेल छै जेना ने अपना घर जाके कहली त हमरा मारलक त उहे कहलकै कि नहीं कहियो झगड़ा होय हम कहलिए नहीं नहीं होय है कहियो झगड़ा त ओकर कहै जे अहाँ कहबै जे हमरा ब्लाउज में हुक लगा दिअ आ हुक लगबैत रहतै ओकरा घर लाके बोला के लबी घरवाली के आ मारा पीटी होत हमरा देख के देखी ई सब प्लानिंग क क प्लानिंग छलै हमरा दुनू बसिया साबो में बुढ़िया झगड़ा लड़ाई कहाँ फसल गेल को आई गेल लड़बै के लच्छू गली राजा जी, हमरो मार चोट लग गेल? आ देला नहीं दोसर बाप पर क्या चल बाबू लता बाबू स्वामी की कहै छै मामा वाली घर जाके नहीं था अभी जा देख लेबै ते झुट्टे उखड़ के पट्टा बहर के देबै। राम सिया राम सिया राम जय जय राम राम सिया राम दोसर के घर उजार का राम सिया राम करैया एकरा कथन पर हम जाके बेलाज के हुक लगवेलिए आ तब जाके हमर सिया हमरा चार चोरी के मार मारलक अरे बा, ई बुढ़िया के अरे सुन नंबर पहले बात सुन अरे कथी के देखो अब तोरा छोड़बो हम देखो अहाँ के हमरा मारा पीटी करे के कोई जरूरत नहीं हमरा में कोई गलती नहीं सबटा गलती है बुढ़िया के सबटा गलती है बुढ़िया बुढ़िया के हमर कौन गलती है हम केकरा कथी कह लेलिए केकरा सोई बेटा के चुना गेलिए ये मार अरे बुढ़िया के बात पर हम जा कहाँ के सिया से चोली के हुक लगबैले अरे तोरी बहिनी आय हमरा एते बड़का बात आय आ बुझक एकर चोली के हुक हम लगेलहुँ आ हमरा बहु मारलक ना तो हमरा कौन जरूरत छले जे अहाँ के सिया के ना कहे के उ त हमरा दियोर लगते है हमरा अपने सिया छला चोली के हुक लगल बजर खसी भी बुढ़िया के चक्कर में आके मार के एकरा नहीं छुबे मने कि एकर कारनामा छै सबटा के बुढ़िया बुढ़ोरी बगली कुटनी बुढ़िया सिया के छोड़ के चल गेल दिल्ली पर जाम के घूर के तक न है आ दोसर के चाहे छी सिया के दूर कर दिए आ गे माय गे ये कनिया ये ये मार ये माय गे गाँव में रहता नहीं मारू तऽ ककरो हमरा से गलती भ गेल नहीं नहीं आब अरे अहाँ के दुनू सबे में झगड़ा नहीं होय छले ना ताहि दुआरे एकरा हम सिखा पढ़ा देलिए आ तभी बेचारी चूना लगा के कहल के हुक लगा पाँच सौ के बाजी लगेने छल हमरा से केकरा दुनू प्राणी में झगड़ा लगा देबे तब तब कहलिए अच्छा। हमरा 500 रुपया अहाँ देबे त हम कहली देबे 500 रुपया के बाजी हमरा दुनू साब में लड़बे खातिर एकरा 500 लात देबै मार यहाँ ने हम दोगली कुटनी बुढ़िया का मारे निक रहते लाइते जूता खाए नहीं मारा बाबू आ दोसर बात मनल जे तब ना मारलू हम मारे चलू से कहू। बात बुझली ना सुझली हमरा हैं? मारली आब रात में हमरा तर सुतेला कि चुनी में धोकर जोड़ देब हम बाओ हमर बनारी हम बानरा रे एहन लोटा मारला भेलौं लांगरा रे सॉरी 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 गलती भ गेलै गलती भ गेलै गलती से लग गेलै गलती से बुढ़िया लग के गेलै। बात में ना आय बुढ़िया के बात में अरे? आई गे बरसों का प्रेम के तू क्षण भर में तू तोड़ देला ना केना नहीं तोड़ देला ना आय अहाँ के पता होय के चाही कि औरत हर एक चीज बर्दाश्त कर सके हाँ लेकिन ओकर पति कोनो दोसर औरत ल जाए से कहियो बर्दाश्त नहीं कर सके हाँ वएह के कारण नहीं भेलै हन आय वएह के कारण ना कि दोसर के बात में आबि कऽ हम अहाँ के एते मारि पीट देलहुँ तू ओ हमरा सैर के कहलकै बात के आबि कऽ। विश्वास नहीं करे छे आ तू दोसर के बात के विश्वास कर लेला आय, अपना कोनो बात रही तऽ पहिले ओहिके तह तक जा की बात सही छै की गलत छै आय तकर बाद कोनो एक्शन ली आ तू पहिले हमरा बुझला नहि समझला तू टांग तोड़ि देला डाँड़ पीठी सबटा टूटि गेल बात तऽ अहाँ सही कहै छियै बिना जानले समझले अहाँके हम डाँड़ तोड़ि देलहुँ डाँड़ तोड़ि देलहुँ सब दिनके प्रेम हम एक दिनमे खत्म करि देलियै लेकिन आब नहि करबै एहन जे गलती भेलै से भेलै आब माफ करि दिअ हम गरम पानिसँ सेक देब नहाके साफ करि देब साफ करि देब अहाँ दर्शक बन्धु अपने सब की देखै छियै कते बड़का गलती केलियै आओर ओहो केना दोसरके बात सुनि कऽ दोसर के बात सुन के अरे अगल बगल में गांव घर में तो रहबे करे छी एहन एहन कोटनी दोगली सब जे कि केकरो में दियाद भाई में पति पत्नी में प्रेम जे रहत ना तो देख देख के जरत हाँ अड़ोस पड़ोस अक्सर कर देखत तो जरत कि प्रेम नहीं रह के चाही कम से कम ओकरा सब मारि होय के चाही ताकि देख के हम सब खुश होय लेकिन एहन नहीं करब जेहन गलती हम केलहुँ हन, दोसर के बात सुनि कऽ अपना में आपस में कखनो नहि लड़ब। पहिले कोनो भी बात रहे तो ओकरा बुझू समझू, ओहि बात के तह तक जाओ, तकर बाद कोई कदम उठाओ।